हमसभ एखन आबि गेल छी झंझारपुर पुरानी बाजार। पुरानी बाजारके ई राम चौक छै। एखन हम जाहि जगह पर बैसल छी महादेव स्थान छै, ओकर पंडाजी छथि, हमरा सामनेमे छथि। अहाँके हम हुनकोसँ बात करबायब आ देखायब। फिलहाल हम आब देखबै लए आयल छी एहि जगह पर एकटा भाँगके दुकान छै, बहुत फेमस भाँगके दुकान छै। अहाँके शम्भू भैया छथि, पंडाजी छथि, मन्दिरके बगलमे मन्दिर यऽ ओकर पंडा छथि, वएह पीसै छथिन भाँग। आ एहि दोकानके भाँगके खासियत आब अहाँके देखबै छी। ई कए रङ्गके भाँग रखै, चूँकि हम नहि खाइ छी, चेला सब खाइए, तऽ वएह अहाँके हम मेनली जे छै से भाँग कए कैटेगरीके ई रखै छै आ केहन भाँग बनाबै छै से हम देखबैवला छी। आ बाँकी पाछाँमे अहाँ देख सकै छियै कि ई हिनकर दोकान छै। अच्छा, बैकग्राउंडमे ई देख लियौ, ई सब सबटा हिनकर दोकान छै। अपने हैया बैसल छै जे देख रहल छियै, इएह छै शंभू भैया, ई इएह हिनके दोकान छनि। बाँकी आब अहाँके हम देखा रहल छी जे केना ई भाँग बनाबै छै। ई सामनेमे जे लड़का देखा रहल यऽ, ई मेन कस्टमर छनि हिनका। दिनमे जे छै से लमसम 3 टाइम ई खाइ छै, 20 टका, 20 टका आओर 20 टका, यानी भोरे 20 टकाके खायत, 20 टकाके पैक, दुपहरियामे 20 टकाके खेलक, 20 टकाके पैक, साँझमे 20 टकाके खेलक, 30 टकाके पैक। की भेलै, कुल मिलाके 3 टाइम ई भाँग खाइ छै। आ ई कोन देखियौ, इएह दोकान छै। ई दोकान अहाँ देख रहल छियै, ई साइडमे ई दोकान छै। आ दोसर जगह ई नहि खायत, ई शम्भुए भैया टा लग खाइ छै। आ कोन कोन तरहके भाँग ई दै छथिन से हम अहाँके देख। अखन भैया कोन भाँग बना रहल छियै अहाँ? ई रजवाड़ा भाँग बना रहल छी। रजवाड़ा वाला भाँग। जी। सबसँ पहिले तऽ अहाँ बताउ जे कए रङ्गके अहाँके भाँग रखै छियै? हमरा लगमे 3 रङ्ग 4 रङ्गके भाँग बनैए। हँ, कोन कोन? जेना रजवाड़ा भाँग बनै छै, पचमेर भाँग बनै छै, मीठा भाँग बनै छै, आ एकटा आओर जनरल। मरीच वाला जनरल बनै छै। अच्छा, 4 तरहके ई भाँग सुनेलथि हँ जे 4 रङ्गके हिनका लग भाँग बनै छनि। तऽ अखन फिलहाल जे अहाँ बना रहल छियै, रजवाड़ा भाँग बना रहल छियै? रजवाड़ा। एहिमे की सब डालै छै शंभू भैया? एहिमे डालबै हम नारियल, छहोरा, बादाम। अच्छा। हँ, किशमिश। देखलियै अहाँ नारियल छोहरा सब डाललखिन हन, आओर किछु किछु डालि रहल छथिन एहिमे, पूरा नहि डललै हँ एखन। आओर जेना एखन डालि रहल छथि एहिमे किशमिश, किशमिश डालै छथि। आ ई रजवाड़ा भाँग बना, ई भाँग अहाँके सब नहि खाइ छै, मतलब जे छै से हिनका लग जतेक कस्टमर अबै छै ओहिमे सेलेक्टेड कस्टमरके लेल ई रजवाड़ावला भाँग बनै छै। जेनाकि अहाँ देख सकै छियै कि एहिठाम किशमिश डालल छै, सौँफ डालल छै, आओर भी बहुत सारा मेटेरियल डालल छै। ई भाँग अहाँके जे छै से बना रहल छथि रजवाड़ावला। ठीक छै, बाँकी हम आगाँ आओर फेर अहाँके देखा रहल छी। पूरा 5 रङ्गके भाँग बनै छै एखन, जेनाकि शम्भू भैया हमरा बतेलथि हँ। तऽ एखन जे बना रहल छथिन ओ रजवाड़ावला भाँग बना रहल छथिन। रजवाड़ावला भाँग मीन्स कि ओ राजा महाराजा पहिले खाइ छलैए ओहि तरहके भाँग, यानि ओकरा भाँगमे बहुत सारा किशमिश, छहोरा, काजू, एहि तरहके जे छै से मेटेरियल जखन डलै छलैए तखन ओ बनै छलै रजवाड़ावला भाँग। वएह भाँग एखन हमरा शम्भू भैया बना रहल छथि। अहाँ सबके जखन ओ बनि जाइ छै, बनलाके बाद सेहो हम देखायब। खोआ दऽ रहल छी। आ एक देखियौ, एहिमे खोआ सेहो डाललखिन हँ, देख लियौ। हमरा लगैए 10 टकाके तऽ खुए डालि देलखिन। तऽ एहि भाँगमे बहुत सारा मेटेरियल एहन डालल जाइ छै जाहिसँ जे छै से ओकर टेस्ट जे छै से बिल्कुल बदलै छै आ खायमे बहुत बढ़िआँ आबै छै। रोज वाटर दऽ दै छियै, गुलाब जल। हँ, गुलाब जल दियौ ने, कनि देखा दै छियनि हिनका सबके गुलाब की सब डालल जाइए। मतलब जे आँखि लाल होइ दुआरे। अच्छा, एकर की कारण छै अहाँ जे डालै छियै गुलाब जल? आँखि लाल नहि हेतै सर। एहिसँ कतबो भाँग खा लेतै तऽ आदमीके आँखि लाल नहि हेतै ने? जी नहि। दोसर बात, कतहु अहाँ बैठल छी, ढेकार जे हेतै से अहाँके भाँगवला नहि हेतै, भाँगवला ढेकार नहि हेतै। अच्छा, तऽ मेन तखन तऽ सबसँ मेन खासियत अहाँके ई गुलाबे जलमे यऽ जे गुलाब जल डाललाके बाद नहि आँखि लाल होइ छै आ नहि बीज भाँगके स्वाद अबै छै। तऽ सबसँ इम्पोर्टेंट हमरा एतेकमे ई जे छै से गुलाबे जल लागल। अखन देखियौ, शम्भू भैया जे छै से बना रहल छथिन। अखन बनेनाइ स्टार्टो नहि केलखिन हँ, अखन ओ मेटेरियले सबके पीस रहल छथिन। हमरा लगैए 10 टकाके तऽ खाली मेटेरियले ई देलखिन हन। आ चलू, जखन ई बनि जाइ छै, भाँग तैयार भऽ जाइ छै, तऽ ओहो वीडियो अहाँके हम देखा रहल छी। ई सामनेमे जे दोकान देखा रहल यऽ, इएह छियै शम्भू भैयाके दोकान, जतऽ हमसब आयल छी रजवाड़ावला भाँगके लैके लेल। अहाँके एहिसँ पहिले हम देखबेबे केलहुँ जे की की मेटेरियल एहिमे डालै छथिन, केना बनाबै छथिन। अखन फिलहाल ओ पीस रहल छथि सिर्फ आ सिर्फ मेटेरियलके, एहिमे भाँग नहि डाललखिन हन। भाँग आब डालथिन। जखन एहिमे भाँग डालथिन तऽ हम ओहो वीडियो अहाँके ओहो सीन देखायब केना डाललाके बाद जखन ओ बनि जाइ छै तकर बाद ओ केहन टेस्ट रहै छै, केहन देखैमे लगै छै, हम अहाँके सेहो देखायब। ई झंझारपुरके महाकाल छथि। कुल मिलाकऽ महाकाल कहैके मतलब ई छै जे दिनमे मात्र 6 टाइम ई भाँग दै छथिन। 30के खाइ छथिन, 30के पैक। दुपहरियामे 30के खेलथि, 30के पैक। तऽ बौआ, कए बेर अहाँ भाँग खाइ छियै दिनमे, बजियौ तऽ? 2 बेर तऽ 3 बेर। सच सच बता, कए बेर खाइ छियै? 2 बेर। पता चलल ने चारि बेर खाइ छी। कए टाकाके भाँग खाइ छी? 10 10 20। अबे, सच सच बता, ई इंटरव्यू चलि रहल छै, झूठ फूस नहि बाज। कए टाकाके भाँग खाइ छी रे? 20 टाका के। तऽ 20 टाकाके तऽ एक टाइममे ने, 20 का, 20 का पैक तऽ भऽ गेलै। एक टाइममे 40 टाकाके भाँग खाइए। ई अपना मुँहसँ कहलक, अहाँ सब सब सुनलियै। आ ई झंझारपुरके जे छै से एकलौता महाकाल यऽ जे अहाँके बाजार तक भाँग खाइ लए पहुँच जाइए। आब देखियौ, ओ रजवाड़ावला मटेरियल सब डालि देने रहथिन, आब एहिमे ई भाँग डाललखिन हँ। भाँग डाललाके बाद देखियौ, किछु उजला टाइपके एकर जे छै से कलर भऽ गेल छै। आब जखन पूरा तरह ई पिसा जेतै, तखन आओर एकर कलर जे छै से दोसर रङ्गके हेतै। जखन ई पूरा पिसा जाइए तऽ हम अहाँके ओहो सीन देखबै छी। गाँवमे दारू तारी ई सब जतेक भी मतलब मटेरियल छै, जतेक भी नशावला पदार्थ छै, ओहिमे सबसँ ज्यादा जे छै से भाँगे बिक्री भऽ रहल यऽ एखन गाँवमे। आ साँझके जे छै से बूढ़ बुजुर्ग लड़का जे भी यऽ, जे खाइ लए अबैए, ओ भाँग खाइए आ शम्भू भैयाके दोकानपर अबैए भाँग खाइके लेल साँझके। वएह शम्भू भैया छथि, देख लियौ। हिनकर दोकान बहुत फेमस है। चूँकि ज्यादा दिन नहि भेलनि हँ दोकानके, हमरा लगैए कतेक दिन भेल भैया दोकानके? 2 साल। हँ, लेकिन दू एहि हिनकासँ पुरान बहुत भाँगवला छै। बगलमे तीनटा चारिटा आओर भाँगवला सब छै जे हिनकासँ बहुत ज्यादा पुरान छै। जिनका जेना हिनकर भैयारिए छनि शंकर, ओहो बहुत 3, 4, 5 सालसँ बेचै छै, लेकिन ओहि मुकाबला ई मात्र 2 सालसँ बेच रहल छथि। लेकिन भाँगके जे क्वालिटी छै से आओर सब ई आसपासमे जतेक भी भाँगवला छै, ओ सबसँ बढ़िआँ क्वालिटी, सबसँ बढ़िआँ सामान, जाहिके कारण हमसब जे छै से 7 किलोमीटर चलिके एतऽ एलहुँ हन। झंझारपुर आर एससँ रामचौक पर एलहुँ हन। जखन ई तैयार होइ छै तऽ सेहो हम भाँग देखाबै छी। भाँग बनि कऽ तैयार भऽ गेल हँ। रजवाड़ावला भाँग देखियौ, ई तैयार छै। ई 10-10 टाकाके भाँग बनि कऽ तैयार यऽ। ई कलरेसँ लागि रहल यऽ जे हम किछु अपना आपमे किछु अलग चीज छी। ई जेनरल भाँगके मुकाबला जे छै से बहुत बढ़िआँ एकर कलरो लागि रहल यऽ। खेलाके बाद की हैत से तऽ मानि लिअ ओ तऽ बादक बात छियै, लेकिन भाँग बनि कऽ तैयार यऽ। आब रज हम चूँकि भाँग खाइ नहि छी, लेकिन आइ चूँकि रजवाड़ावला भाँग बनल छै, बहुत दिनके बाद आइ जे छै से भाँगवला दोकानपर एलहुँ हँ। कनि 4 आनाके आइ भाँग हमहूँ खा लै छी आ अहाँके खायलाके बाद बताबै छी जे एकर टेस्ट केहन छै। कतऽसँ अबै छियै अहाँ? आँय कतऽ घर यऽ अहाँके? अरे, खबर वाला छथिन। अरे, बजियौ ने अहाँ। की खराब चीज छियै अहाँ? हम सुखेत से आयल छी। अच्छा, तऽ अहाँ डेली जे छै शंभू भैया लग अबै छियै भाँग खाइके लेल? हाँ जी। कोन भाँग खाइ छियै अहाँ? मीठा वाला। मीठा वाला। कते दिनसँ खाइ छियै? हमरा भऽ गेल जे कमसँ कम 3-4 साल। 3-4 सालसँ। अहाँ सुनि रहल छियै, लगातार जे छै से 2-2.5 सालसँ जे छै से शंभू भैया लग, मतलब जहियासँ हिनकर दोकान खुजलै ने, ओहियासँ ई तहिएसँ शंभू भैयाके पास आबि रहल छै। एहन एहन बहुत सारा कस्टमर छै एतऽ जे हिनका पास जे एक बेर आबि गेलै, ओ दुबारा फेर ओ तीनू चारू पाँचू दोकानके मुँह नहि देखलकै। जेना जकर एकटा एग्जाम्पल इहो छौड़ा यऽ। तऽ देख लेलियै अहाँ जे हिनकर दोकानके बारेमे जे छै से कतेक सुन्दर फीडबैक। आओर ई हमहीँ टा नहि, औरो भी जे कस्टमर अबै छै से इएह फीडबैक दैए जे बहुत सुन्दर भाँग रहै छै, भाँगमे कोनो मिलावट नहि छै, कोनो तरहके बात नहि छै। सुन्दर सामान नहि भेट सकतै तऽ हम नहि आबि सकै छी। खराब सामान देतै तऽ हम नहि एबै। अच्छा, एकर मतलब बढ़िआँ सामान हेतै तऽ हम एकर मतलब छै जे ई बढ़िआँ सामान दै छथि। चलू, बहुत बहुत अहाँके धन्यवाद। अखन अखन देखियौ, ई भाँगके पैक कऽ रहल छथिन। पैक करैके तरीका देखियौ। अहाँ आन जगह देखैत हेबै जे कागजमे जनरली जे छै से लपेट कऽ दऽ देलक, बाद बाँकी कस्टमर अपन बुझाए ओकरा केना लऽ जयबाक छै, केना की करबाक छै। लेकिन एहिठमा देखियौ, पैकिंग करैके किछु अलग व्यवस्था छै। पहिले ओ अलग एक पन्नी, पतरका पन्नीमे पैक करै छथिन, बादमे ओकरा कागजमे दऽ कऽ पैक केलथि आ कस्टमरके देलथि। दियौ तऽ भैया, ई किनका देबै? देखियौ, पैक भऽ गेलै। आब ओ भाँग आब ई दऽ देथिन कस्टमरके। लिअ यौ भाइजी, लऽ लिअ। कतऽ छलियै? कतऽसँ एलियै भाइजी अहाँ? हम सर? हँ। हम एलहुँ हन भाइजी अहाँके महरैलसँ। मरैल से? कहै छै चनौरागंजसँ? चनौरासँ ई भाइ साहब। अच्छा, एते एते दूरसँ अबै छी अहाँ सब भाँग खाइके लेल एहिठमा। एकर मतलब छै बढ़िआँ भाँग भेटै छै। बढ़िआँ की, बढ़ियोमे बढ़िआँ रखै छथिन। 20-20 रुपैआके बगलमे भाँग खाइ छलियै, बाहर नहि एको रत्ती। भुरभुरियो नहि दै छलै। आब तऽ अहाँके 7 रुपैआके एखन खाइ छियै आ 5 रुपैआके बनेबै सुबहमे खाइ लए। की बुझलियै? 7 5 12 रुपैआ हिनका डेली दै छियै, पुछि लियौ। एकर मतलब छै जे हिनकर भाँग बहुत फेमस छनि, कियाकि महरैलसँ देखियौ, भाँग उमहर अथीसँ। पीसैके मतलब छै अहाँके कनि मेजनसँ मतलब छै। आओर लोक की करै छै सर, अनदेखमे पीस कऽ रखलक, आयल है 10 टकाके दियौ, है 5 टकाके दियौ, बोलिएलक हैया लिअ। आ तऽ से नहि होइ छै। एतऽ टाइम देबै सामान बढ़िआँ मिलत, आ कतहु टाइमो देबै तऽ सामानो नहि बढ़िआँ मिलत। सएह बात छै। आओर कोन भांग? कतऽ की नाम छी अहाँके? देवचंद्र कुमार राम। अच्छा, ई कतऽ एतऽ एतऽ कोन भांग ले लेलियै यऽ? रजबेरा। रजवाड़ा वाला भांग? हँ। कए टकाके लेबै? 5 टकाके लेबै। आ 5 टका खा जाइ छियै? हँ। चलू, कते दिनसँ आबै छियै एतऽ? मतलब 4 दिनसँ। मात्र 4 दिनसँ आबि रहल छी? एहिसँ पहिले किया तऽ नहि? हम पटना से एबे करनो चारम दिन। ओ, अहाँ पटनामे रहै छलहुँ ताहि दुआरे पटना? एहिसँ पहिले एक दिन खा के गेल छलियै। बढ़िआँ लागल छल? तब बढ़िआँ लगलै तब ने खाय ले एलियै। चलू, बहुत बहुत धन्यवाद।